मोबाइल। मोबाइल ला त करै छै। हमरो घीचे के मन करे फोटो, हमरो फेसबुक चलबे के मन करे। मोबाइल ले छै, बाप के नाम साग पता पूत के नाम परोर। मोबाइल लेबै? हां लेबे मोबाइल? हां लू आ हे ललू मोबाइल, हम जाइ छी दोसर किन लेबै। बाबू बाबू कि हमरा घर वाली के जाइ छी लकवा मारि देले। बाप रे कते रिक्वेस्ट भेजले है, सबके एक्सेप्ट करे पड़तै। गजब वाह। प्यासो लागल हमरा। ए सुनै छी? हां पानी है? जाओ ना घर में ल ले। बाहर बाहर हम से पानी पी ले। जाओ। कते बढ़िया बढ़िया फोटो है। कोर फोटा खाली अकेले अकेले देखो तो मैं देखबो नहीं करे, सेल्फी ले छी। कितने बढ़िया फोटो है। हमू कभी एगो किन दिए लागे। कते बढ़िया फोटो अइलै, वाव। एक कोर फोटो हमरा देखू नहीं दे। ई बाहर छोड़ के कते कर लगली? कथी कर छली? मोबाइल चलबै छली। मोबाइल चलबै छली? मोबाइल गल छली हां? हैं केला हम नहीं छू सकै छी से? मोबाइल छू सकिए कहां? कथी रहै छी न रहै छी मोबाइल में? त अहूं त फोटो देखे छल त हमहूं देख लेल त की भ गेलै? आइ सब मोबाइल छुला दन तब तू बुझिए। तू छुबे कथी करबै? छुबे कथी करै छै? छुबे मोबाइल हम उजरा देखे के मन करत रही। तू मोबाइल दे ले। तू नहीं देब। तू देखबै? हम त मोबाइल आन के देब कि नहीं? मोबाइल आन के दियौ? हां। तू मोबाइल में कथी करबे गे? हमहू फोटो घिचब, हमरो इच्छा। जल्दी जा तो के मोबाइल चलेबी। ए यानी कि अहाँ मर्द छी त चला सकै छी, औरत नहीं चला सकी है। कहीं बाप के किन देतो? हमर बापे जे देते त अहाँ बियाह केला केलिए? बियाह केला केलिए? दहेज देलक एको रुपया? केला दे दहेज से? एगो देलक मरलाबा गाय, वो मर गेल आबिते आबिते रास्ता में। मरलाबा गाय देलक? लाज नहीं लगे बोले छी से? लाज लगी है। आय ना तू मोबाइल चलेबी? तू बियाह करके लायल छी त नौकरानी बना के कामो त करबै छी ना। अहाँ के एगो मोबाइल चला ली त बहुते जुलुम भ गेल। बाहर ले त कथि नौकरानी बन गेलै से? ई एतबा एतबा ना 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 कॉलेज से नौकरानी भ गेलै। अहाँ अपन गोर पे गोर चढ़ा के कुर्सी पर केला बैठल छी? जारी हो अहाँ के काम करऽ लागी। आ जखन त हम भरि भरि दिन खेत में काम करै छी तखन तोरा बाप के नौकर रहै छियौ? हैं कोन खेत में अहाँ काम करै छी? भरि दिन त कुर्सी पर रहै छी बैठल। अते बड़का का सजमन रोप देल देखी त बुढ़ा देली सजमन के, अते बड़का क देली छी। अच्छा हमी बुढ़ा देलिए? चुपचाप लाउ मोबाइल। मोबाइल ला त करै छै। हमरो घीचे के मन करे फोटो, हमरो फेसबुक चलबे के मन करे, बुझलिए? फेसबुक ना चली छै। नहीं दे। मोबाइल जब फुटलो त कह दे छु मौगी हम। ए यानी कि हमरा से पहले अहाँ के मोबाइल भ गेल? मोबाइल भ गेल। को देखलो बाप देखलो मोबाइल हन? देखलो हमर बाप सब कुछ देखले है, समझलिए? कहां तनी चाउर जब घटी छौ कुछो घटी छौ चल जा छु भीख मांगे। कोर फुटा तू नहीं जाय छै भीख मांगे लागी? भीख मांगे चल जा छी। मुंह समार के बजिए बुझले कि ना? त कथी करबै? जा छु बाप के कहे हम। ओतबे काम करबै बाप के कथी कहे जाके कथी कहबै अहाँ? कथी कहबो? तू मोबाइल चलेबी तू अखन? हां चलेबै। मोबाइल चलेबे आ सबसे बात करबे? केकरा से बात केलिए हम? हैं केकरा से बात केला? केकरा दे दे के हंसित रहली तू? हम फेसबुक के पिक्चर घिचे छलिए। पिक्चर घिची? अहाँ केकरा देख के हंसी छलिए पहला कहू त? हम फेसबुक चलबित रहली। नहीं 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 त फेसबुक देखी त हंसी है। हंसी न त कथी? आब त हमरा डाउट हो रहल अब। डाउट होल मौगी बेसी जे नमहरी कैलन त हम कह दै छियौ। त कथी करबै? बुझले? कथी करबै? चुपचाप जितना काम करो काम कर। हम नहीं करबै। मोबाइल चुपचाप ल के आओ। नहीं करी का मोबाइल ले। मोबाइल ले छै कहां दनी? मोबाइल ले छै। बाप के नाम साग पता पूत के नाम परोर। त नहीं देबे अहाँ मोबाइल ला के? नहीं देबे मोबाइल ला के? मोबाइल नहीं देबू के नहीं देबू। ठीक है जो हमहू नहीं खाना बना के खिएबो। या खाना ना खिएबी त होटल ना है, होटल में खा लेबी। त जो ना कोरपुट्टा खाली है आइए नहीं घरे होटल में। आ तू कतऽ से खइबे? न जे देबू किन के सामान सब त कतऽ से खइबे? आज तक ले त नहरे से आयल हब खाना पीना, त नहरे से आते न। कतऽ से? नहरा से चाउर दाल आयल हब। गे बजी छै त कनिको न विचार होइ छौ। कैला विचार होती से? नहिरा से। कैला एगो बकरी रहू देले तो ओकरो बच्चा लेके चल गेलू खसी के। कहू बकरी देले छी ने मान। लाज नहीं लगे बोले छी से? लाज लगे। नहीं लाज लगे? कह दे छु मोबाइल हमरा न छुई है न छुई है। नहीं ला के देबे त मोबाइलो नहीं रहे दे फोड़ दे। हमें सामने से मोबाइल हटा लू त फोड़ दे। लगाई लो फोड़ दिए का आदमी। केला हिम्मत नहीं हमरा फोड़ के। मोबाइल नहीं देबी? न देबो। नहीं देबी? न देबो। ठीक है तू अभी से आ हमरा टोके लागी तोरा हम केना कहै छु अब। ए कान टोके लागी रानी महारानी हवे का आदमी टोके लागी का आदमी। त हम पर हमरा त परेशान के करे के देला हवे। न बियाह कले रही से बढ़िया। बियाह करा त मोबाइल चलबी त मोबाइल लेती उ। काल साइकिल बाजार दी त साइकिल उ चलतै। मोटरसाइकिल किनबी तो मोटरसाइकिल लेते। कथी करू न करू। आ फेरी मौगी पिता के चली रात में खाना ना बनाते। हम तक गौना भूखले रह जाबे और बाप जे उ कथी कहतै। जाइ छी ओकरा मना के लाबे अब। कथी करी मोबाइल ले क्या सुनै छियै? कुछ नहीं जाने छी। नहीं अभी अभी घर में से चल जेबी हम। हमरा ओना डांटता है और हमरा से फिर के मोबाइल भ गेलै। हम नहीं रहबी हम घर में, हम चल जेबे बहुत दूर चल जेबे। एगो खाली मोबाइल त मांग लिया ओकर एते बतंगर बना लेता है। हम की करू कहाँ जाओ नहीं जाओ। भर दिन काम करते रहो खाना बनाओ खियाओ कथी समझे। हम नहीं रह छियो हम चल जेबी नहीं रह। कत्ता गेली देखी चल जा रजल वाली। ए बाप रे कैला पिताई से कहू त जो ऐसे ई कोन बात भेली से कहू त। आराम से बैठू त आराम से। ए ये नहीं छोड़ो मैंने हमरा नहीं बोलाओ कि हमरा के कुछो नहीं करे के चल सहेली हमरा मनावा लागी। कोन बात कर छी सुन त ए एंता कैला पिताई छै से कहू त कैला हैं आ हमरा हमरा से फिर के हाथे मोबाइल भ गेल बना। ए भगवान देखू जानी जाय छी हम डर से न दै छी अहाँ के मोबाइल। कैला यो न देखली उतरबाई टोला में विदेश में मोबाइल लली देले चलावेला। मोबाइल चलाबते चलाबते भाग गेलिए। अच्छा ये बताओ त अहाँ त कहली वही के कारण हमरा मोबाइल नहीं दै छी। कहू त 5 गौरी एक रंग रहे है हैं न रही त अहाँ ओते पिताबी त होते। पिता से काम चलावेला अहाँ पर विश्वास नहीं अब अहाँ के। हे भगवान विश्वास त अहाँ पर हमरा बुझू न के तही से न हवा तभी त नहीं दे रहल छी अहाँ मोबाइल किन के। मोबाइल लेब नहीं मानबे? नहीं हम मानब हम चल जाएब। भला बाबू ने ना मैं छोना ना मना मक्खन नहीं लगाओ के मान ना जाओ खाना बना दियो ना। हम नहीं बनाए मैं जो मोबाइल ला के दू त दू हम नहीं बुझे छी। मोबाइल लेबै? हां लेबे मोबाइल? हां लू आहे ललू मोबाइल हम जाइ छी दोसर किन लेबै। हम पिता के कोनो सामान नहीं ले छी। हे भला बाबू ने हमर सोना ना हमर हमरा ओने ना बुझाय दाल में कुछ काला हम नहीं लेबे। त कथी करियो कथी करियो त मानबै हैं? बाबू कहै छ त दाल में काला है। सीरियस में कह रहल छी। हालू भला बाबू ने हमर ललू फेर अहाँ कथी लेब? हम किन लेब हम किन लेब दोसर नहीं कोनो बात। ल ल ला ले ला तू नहीं ले ला। आप त खाना बनाबे ना? हां हैं हां त हम जाओ बाहर घूम के आओगा। जाओ हम बना के धरे छी। हां हां अच्छा अच्छा मां बाबूजी आते ना त पहले बढ़िया से खिया पिया देबे। ठीक है ठीक है जा हैं होते। अब खुश खुश हंसी होता हंसी केला हंसी हम ना केला बोलै छी। इनका हंसी ना दांत देखे त ना जाओ काम कर। केनका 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 न जाओ ना केनका हंस देली नहीं जाओ ना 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 केनका केनका केना हंसू ओना कोन हंसना है रावण छै की खिखिया केना रहै छियै। जाओ हाय गेटा मोबाइल पर तू एते खिखियाइ छै आ कहि जे टीवी आन देबू तब टीवी आन देबे तब त बा जय जय है। तब त हमरा बुझाय कि यहाँ से खिखिया भी यहाँ त बुझाय हमरा कबर हल तक ले सुनतै ना। मजाक उड़बै छी? नहीं नहीं ला अहाँ अथी करू ठीक है ललू मोबाइल हम जाबै छी घूम ले। होते जा ठीक ला वो खाना बना के रख लो बढ़िया से। बढ़िया से बना के रख ले। जाइ छी bye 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 bye. केते बढ़िया मोबाइल the देलकै। अभी तो हमर मोबाइल भ गेली। हम जाइ छी बाहर बढ़िया बढ़िया पिक्चर घिचबी। केते दिन से नहीं घिचने छी। कितने बढ़िया मोबाइल है आई हम ये बैस के पिक्चर घिचबी। वाह कते बढ़िया पिक्चर अबै है। खूब पहन के खींचे छी, कत्तो फीस जाई सारी। हाँ कते बढ़िया हो गई है, बुझाई सही में कनिया कतो के चल आले। बाबू बाबू कि हमरा घर वाली के बुझाइ छै लकवा मारि देले, जीव हाथ ऐठी छी कैला न कैला। हम बेकारे मोबाइल दे देलियै, मिर्गी उर्गी न तऽ आबे लगलै। कथी होइए ना ये हमर घर वाली ये कथी भेल अहाँके? मुँह कान केला टेढ़ होइए अहाँके? बाबू बाबू ये कुछो बाजू ना, ये बगझर केला लागल हबे अहाँके? ये रजौल वाली ये कुछो बाजू ना। बाबू बाबू हम जाय मिर्गी धरल छी हमरा। ये कथी भेलौ? ये कथी भेलौ के बोलना कहीं तली मोबाइल ना चलावेला। ओ बाबू बाबू ये हमरा घर वाले के कथी भे गेलै? ओ सही समाज सब हो, ओ देखो ना कथी भे गेली हो। ये कुछो बाजू ना गे। बक्कुर फुट्टा हमरा कथी होता है? हमरा कथी होता है? कथी होतै? हां ठीक भ गेली। कथी ठीक भेल? हमरा कथी भेल तले से कहै छी अहाँ? दे हाथ देखू, मुँह कान एना करू त। कथी भे गेलै हमरा से बोलै छियो ना? एना करू त, करू त। हे दिनकर बाबा भले हमरा घरवाली के ठीक कर देलू। कथी भेलै से पहले कहू ना अहाँ। गे तू ना बुझबही, तोरा त लकवा धरले रहलू अभी। हमरा लकवा धरतै? मुँह कान टेढ़ टाढ़लू भे गेलो बाबू। कोरफुटा अनपढ़ गवार जकाँ केला बात करै छै? फोटो घीचै छली फोटो मोबाइल में। तो फोटो घीची मुँह कान टेढ़ टाढ़ के घीची रहली? हाँ आइ काल्हि के फैशन है त कथी घिचतै नै? आइ काल्हि के फैशन लकवा कोरी फूटे वाला छ नि गे। आय हमरा कोरी फूट गेल छलै? हम बेकारे तोरा लगो त काइन लेलियै हम मौगी कहीं के। कहैत रहलू मोबाइल ना त मोबाइल लै छै, तती बेर से हम कहनी छी तोरा लागी हम। देखो तो नौटंकी बाज के। तो के कहलक अहाँ के काने लागी? तो घर में जब खाना बनोगा। आइए हम मोबाइल लल छी ओइ के पीठ धर छी हमरा पा। देखो तो केना मुंह कान सुगर नाय थुतना कइले रहै छै। हैं सुगर नाय थुतना क के पिक्चर खींची छै। ई कोन शौक भारी उतर के? हैं हम की जान गेल से बात के अहाँ सीरियस ल लेब। हम नै घिचती ना। घीच ले हमरा लगे जीव हाथ उड़ गेल रहलक, अभी हमरा छाती फटित रहलक। किए त सुंदर घर वाली के लकवा केना मारि लेलकै? अये हमरा दिने दिन लकवा लकवा कहै छी, कहूँ मारि लेत त? मारि देती तब मारि त देल रहलू अभी। चिचियाइ त गेलै, ऊपर से बगझर लाइत करे लगला जेना के मिर्गी आ गेल रहे, मुंह तकित रहले सोचे। ठीक है जो जे सोचै छी ना सोच, हम खुदे नहीं रहबू घरे। घरे न रहबू ई कोन फैशन है? मुंह काने टेढ़ के घिचलक, कखन तो डार टेढ़ के घिचलक, कखन तो नाक के घिचलक, लोर टेढ़ केलक, जीव कुत्ता रात निकाललक। ई फैशन करतै सबके छाती रहलक फटित हमरा त बेर से देख देख के। आ कहीं जीव टेढ़ कर छै ओने जे भ जेती तब। एक तो ओते मानदान से बियाह के केलाल छी एकरा हम, आ जीव जाओ टेढ़ टार करैत रही हबे। लकवा मारि देले ओ ककरो ओते लकवा मारि देले तो के फैशन बना लेले ई सब। लकवा कोड़ी फूटे वाला फैशन कोन हलिए? नहीं नहीं बिना मतलब के हम डरा गेल जे छलिए, जीव हाथ हमरा लग सूखि गेल हमर। आ कहीं जब हम मरि जैती त ई मौगी के त कथी हम कही एकरा? हम दे लेल खाना में एकरा आबै छी हम हाथ गोर धोइ ले खाना खाइ ला।